देखी ई देखी बाप रे बाप बुझाय हमर नाक कान कटायत गई ये घर से जे बाहर निकलली लोग सब जे चलते रास्ता पे रहते देखते तऽ की कहते हैं की मंगला के बहू के मोछ है काम छलै तऽ अपन काम करै छियै काम छलै सब बोझ हमरे माथा पर दऽ दे एतऽ कारी खोया छली केना केना कऽ के बियाह केलियो तऽ अथी केलियो दोसर पाय लगलो कि मोछ जनमे लगलो हैं आ तेसर जे दाँतो सड़े लगलो अगला साला सब टेंशन हमरे माथा में दऽ दे देखियौ हमरा जानि कऽ मोछ जन्मा लेलियै जे हमरा पर अहाँ पिताइत रहै छी तऽ के हम जन्मा देलियौ कथी लए हल्ला केने छै हल्ला नहि करू तऽ की करू आँय एक तऽ कहलियै कि लड़की पिरसियामे तऽ तू कहली कि पिरसियामे तऽ कटिंग नीक है कऽ ले बौआ बियाह जब बियाह कऽ के लिए घर 2 महीना भेलै तऽ मोछ देखी करा करा जखने चुमा लै लए जाइ छी तऽ मोछ भरि मुँह गड़ैत रहै है ऊपर से लाज दूटा नहि होइ छौ तोरा ऊपर से दूटा दाँत सड़ल है भरि राति हमरा सुते नहि दै है 2 रुपया के गोली ला ला के राति के खिबै छी तऽ बुझी हम नींद से सुतै छी भरि दिन खटि के आबै छी भरि राति कहरैत रहै दाँत सब सब आई है यौ दाँत दुखाइ है यौ कल्ला दुखाइ है यौ अखनी तऽ दाँते सड़लै हन पता नहि अंग धीरे धीरे कथी सड़े लगतै नहि सड़े लगतै से नहि छै तऽ की तऽ रे कोनो कोनो औरत के होइ छै हे एक दिन देखले रहिए दर दोकान गेल रहिए ने तऽ एगो मौगी के देखने रहिए ओकरो कान में एगो मोच रहे ककरो ककरो भगवान ऊपरे से दऽ के आबे जे तऽ भतरैया होइ है एना मर्दावा नहीं तऽ मोछ नहि रहे एना मर्दावा नहीं आ दाँत देखी ने दाँत देखी कोनो दाँत बात नहि छै छिलवा दिए है दवाई आनि दिए है लगा लगा के धो लेतै सफा चट सब दिन हम सब बाचा टका देत रहिए सब जता सैलून खोल दै छियै हजमा के तऽ बैठा दै छै दोकान में घर से निकलते छिलैत रहतै मोछ सुनू ना भर गाँव हल्ला करबै तऽ होतौ अहाँके रेजल हल्ला ई करबे तो हम नहि करबौ अहाँके रेजल लऽ कऽ छील लेबै हम देखी हमर ले जा लऽ के छिलतै बाप रे रे हल्ला नहि ने कर हल्ला नहि करबै निकल घर से निकल घर से हम नहि रखबै एकरा देखै छी एकरा कतऽ निकल कतौ मेला ठेला लऽ के हम घूमे ला जेबै बाजार हाट कतौ निकलबै एकरा लऽ के जा दे दे हल्ला दियौ ने घुमाबै तैया छिलवा दे हमरा नहि छिलबा चाही आ ना तऽ दवाई आनि दियौ लगा के धो ले हम ओहन नहि काज करै छी चल निकल ए निकल घर से निकल घर से रे आइए दस सर्री मोछ वाली ते कतऽ जतै नहि जान कतऽ जेतै तऽ हम एकरा लऽ के कतऽ रखबै गे बियाह के आनले छै ने अहिना पठा देबही बियाह कऽ के लाने छियै तू ही हमरा गर्दन में ढोल बांधि देले देखी जे नसीब में लिखल रहै छै ने मंगला सएह होइ छै एहि कनिया कते स्वभाव बात के नीक छै के आ बिना मोचे वाली रहती हो आ घर में सब दिन तांडव करती नीक लगती तोरा एकरा हम की करिए एकरा लऽ के हम की करू एक से क्रीम चलि गेल छी खरीद के आन दियौ लगा लेती कोनो बात नहि छै आ कनिया बहुरिया छै कोन टोल पड़ोस के मौगी धोची सबके आबही दै छी जे कोनो देखतै एकरा हम कुछो नहीं जाने छो जो कह देली फोन एकरा भेज नहीं जा भेज दे जे कह देली नहिरा कते दिन कते दिन बाज ना कते दिन नहिरा तब की करू घर में बैठो मर जो कोनो बात नहीं टेंशन नहीं ली भगवाने दऽ दै छथिन कोनो कोनो औरत के मोच आ दाँत सड़ऽ के तऽ ककरो सड़ि सकै छै तऽ उखड़बा देबै एगो या बूढ़ हो या तब दाँत सड़ै है डॉक्टर लग नीक दाँत लोग बच्चा रहे तब दाँत सड़ै है आई जोर जुआन मौगी के दाँत सड़तै ना रे बाबू हे बहुत के दूधा दाँत नहि टूटल रहै छै ने तऽ ओहिमे कीड़ा धऽ लै छै समझला सड़ऽ लगै छै कोनो बात नहि छै आब तऽ एते बढ़ गेल छै जमाना कि जेबी दाँत के डॉक्टर लग नीक दाँत लगा दै छै हम कुछो नहीं लगवा जानै देबी छो कोनो हम कुछो नहीं छै सुनू ना नहीं मारे ना रे नहीं मार रे नहीं मार रे हल्ला छै निकल घर से बाहर निकल निकल घर से बाहर जो जो घूम बुल के जो जो घूम बुल के जा दी ओकरा बात के तकलीफ नहीं मानब की करबै हमरो नैहरा मे एकटा के रहै तऽ कोनो बात नहि। ओहि समय तऽ किछो नहि रहै ने क्रीम चलल रहै ने साबुन रहै आ न कहै जे रेजर उजर ओते लोग रखै तऽ ओकरा लोग कम हँसबो करै कियाकि भगवानके देल ई सब चीज होइ छै ई सब चीज दिल पर नहि लेब अहिना हरदम बजै मारैत छै रहै छथिन। कोनो बात नहि छै अहिना पाइ कौड़ी होइ छै तऽ अहाँके हम दाँत उखड़वा देब लगवा देब की ठीक छै भात खा करू। लेथिन ना अबै छी तऽ खायब की मुँह नहि धोने छी अभी ठीक छै झगड़ा नहि करब मुँह नहि लगाब ओकरा से ना मंगल बौआ हाँ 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 चाचा की हाल हाँ सब ठीक ठाक छै तो नीक छ ना हाँ हम ठीक छी अहाँ ठीक छी हाँ हाँ अरे बड़ी दिन से तोरा तकै छी हमरा हाँ से कैला यौ कहलियै कि आब तऽ हम बूढ़ भेलहुँ कखन छी आ कखन गुजरि जायब हाँ, तऽ हाँ। मोन होइए जे पोता पोतीके खेला ली तो हाँ तोँ तऽ 10 ठाम अबै जाइ छह हाँ एकटा छुरछुरीके लेल नीक लड़की खोजि कऽ दहक ने हमरा नजर में कहाँ एकोटा लड़की है कच्चा देखक ने प्रयास करहक ने हमरा नजर में नहीं है एकोटा लड़की अहाँके नजरिमे तऽ खूब छै कहाँ है कर लड़की कहलियै जे कतहु से एकटा खोजि कऽ दहक ने की काका तू हमर मजाक उड़बै छ एकटा पहिले हम आफत के झेल रहल छी एकर बियाह शादी नहि करऽ बुझलह नहि किया करबह हैं कते कहिया? चिकन तऽ तोरा कनिया भेटल छ चिकन नहीं है हो चिकनो में उ अधला है हैं बेकार है एकदम हम तऽ बियाह कऽ के पछताइ छी है एहन तऽ लोक सब नहि कहै छै कते गोरे गेल हँ तोरा एहिठाम लोक सब नहीं कहै है ये ये मोछ एकदम काला काला मोछ है कारी खुटखुट हैं? दांत है दूटा सड़ल पूरा प्यारे लागल है बुझे एकटा कारी खुटखुट अपने छलै फिर श्याम छलै हाँ। कहलियै कऽ लै छियै कटिंग बढ़िया है लेकिन जब बियाह कऽ के लेलियै तऽ मोछ एकदम एते टाटा खुट्टी जलमि गेलै हन भरि मुँह मोछ है हैं? बुझलियै दूटा दांत सड़ल है कहै छै तहन तऽ भाइ के दाँत सड़ल छै तहन तऽ भाइ के हम तऽ पछताइ छी ए तू सोच मौगी के आ मोछ उहे ने कहै छी ए हो मौगी है कि मर्दाबा समझ में कि हिजरनिया चलि हमरा घर में से नहीं जाए मोछ तऽ मरद रखै छलै एना कऽ टेरै छलै हाँ मोछ मरद के शान हैं आ मौगी के साना मोछ भऽ गेलै हँ ए पहिने देखलहक नहि हैं पहिले ठीक छलै सफा चट लगेन छलै कि लेजर से छिलेन छलै हजमा से से नहि जाइन तऽ बियाह में ठीक छलै जयमालो घड़ी ठीक छलै लेकिन जब बियाह कऽ के एलै तऽ एक दू महीना के बाद छिललै नहि नहि कोनो दवाइ लगेलकै पता चलि गेलै ओकर असलियत औ बाबू एकटा बात कहियो हँ ई तऽ कनिया नहि तोरा गड़ा के घेघ भए गेल उहे ने कहै छियै जिंदगी भर के आफत भऽ गेल अभी कतौ सौंसे बाजार हाट टोल नहि जाउ। पड़ोस में जे लोग के पता चलते कि मोछ उगले उगि गेल छै एकरा कनिया के तऽ कते थूथू हेता थू थू तै ओकरा घर से नहि निकले दै छियै घर में हमेशा बंद कऽ के रखै छियै हँ तैं कतौ घुमबै लए नहि लऽ नहि जाइ करिहे एकरा बियाह बियाह करिहे तऽ सोचि समझ के ए नहि केना करबै अरे करबै तऽ कोनो जे छै से मोछ वाली ए 6-7 महीना जे छै ने बियाह ठीक कऽ कऽ रखबै देखबै मोछ जनमै छै आ जनमि जेतै ओकरासँ नहि करबै हँ, चल से है, हँ देख के अपन करिहे, ई तऽ पछता रहल। कहलकै जा सब काम पर भऽ गेलै आब कनिया हँ दीदी एक ठीक छी ने बढ़िआँ छथिन ने ई? हँ हमहूँ बढ़िआँ छी अहाँ ठीक छी हम की ठीक रहबनि दीदी की भेल केला एना कऽ बजै छी कुहरि कऽ से पहिले कहू देखथिन ने दीदी हमरा तऽ ई जहियासँ जुआन भेलियै तहियासँ मोछ भऽ गेल हँ नैहरमे ने दबाइ आर लगा लै छलियै क्रीम आर लगा लै छलियै तऽ उड़ि जाइ छलै साफ अच्छा सुथरा करैत रहै छलियै हँ जहियासँ एतऽ अयलियै तऽ हूँ एक बेर लगेलियै दबाइ तऽ नहि पता चललै हूँ दबाइ सधि गेलै हमरा तऽ ये जनमि कऽ देखै छियै एते एतेगो मोछ भऽ गेलै ओहे लए मर्दाबा कखनो देखऽ नहि चाहै छै अथी चोरीके मारि मारैए जा तऽ ई कोन बात भेलै सुनू ने ई क्रीम बिट क्रीम जे होइ छै कि ने हँ ककरोसँ मंगा लेती चुपे चापे आ लगा लेती बुझलियै ई कोनो बड़का बात भऽ गेलै आँय ओहि लए हमर सास कहलखिन जे की करबही दबाइ आर आनि कऽ दीहे अथी भऽ जेतै आ ऊपरसँ ई तऽ ई एगो भगवान आओर आफत दऽ देलकै देखै छथिन दाँत दऽ कऽ सड़ै छै तऽ ई दाँतके उखड़बा लेब भरि राति कऽ दाँतके टॉपसँ मरैत रहै छी ओहो लगारि दैत रहैए मारैत रहैए राति राति कऽ बुलाबैत रहैए कहैए कि तोहर मोछ गड़ि जाइए हमरा तू हमरा लग किया सुतै छै बड्ड मारि कऽ मारैए की कहू अरे तऽ एना थोड़ी होइ छै से पहिले कहू दाँत दर्द करैए कि नहि तऽ एहि दाँतके की कहै छै अहाँ डॉक्टरसँ देखा लिअ आ उखड़बा लेब तऽ ठीक भऽ जायत आ कहबै जे दाँत लगवा देता कोन चीज दुनियामे नहि चलै हइ से पहिले कहू ई कहथिन आँय? दीदी दुनियामे लोकके देखै छियै हमरो से खराब खराब रहै छै तऽ छै ने सब रंग के लोक छै दुनियामे एके रंग के लोक छै से तेकरा कहू। सिया के देखै छियै कते आँय? मानै छै ओकर सिया देखै छियै कारी बुजुंग बुजुंग रहै छै से कोन कोन क्रीम पाउडर दै छै उजर भऽ जाइ छै तऽ नहि हमर सिया एगो नहि पाउडर देत ने ऐसनो देत ने क्रीम देत आ मारै अठी चोरी के मारि खपरी पेंशन के लोक कनिया उठा कऽ अनै छै आ ऐश्वर्या राय सन के भऽ जाइ है अन्हार घरमे इजोत करै छै तऽ खर्चा करै छै तब ने ओ खर्चा करै वाला लोक नहि छथिन बुझलियै तऽ बुढ़िए के कहबै चोरा कऽ चुपचाप आनि दियौ सास तऽ दूध बच्चा होइए ने से पहिले कहू सासे के आँय? ठोर पर घर में छी ने ओएह तऽ ने। बड मारि कऽ मारैया मर्दाबा तऽ कनिया सासेके पेटमे रहब आ मिल कऽ आ कहबै जे देखथुन जे कैला कानै छी नहि कानू ई कननाइ नहि नीक लागै छै बुझलियै हम आइयो एली बड़ी हन मारि मारलक ने देखै छियै सासे हम एली हन जे अहाँ हँसी खुशीसँ रहिती बुझलियै तऽ कनि हँसि हँसि कऽ बतियैती आ कानै छी तऽ हमरो नीक लागत से पहिले कहू कहियै? आँय अहीँके मुँह ठोर पाबि कऽ कनिया आबै छी दोसरके अङ्गना जेबो नहि करै छी ककरो घरे कथी लए जेबै से कहू ई मोछ लग कऽ तऽ देखै छियै कथी घरसँ बाहर निकलै छी मर्दवा के छी कोई देखत हमरा हंसत दूसत ई मोछ वाली कनिया छी मोछ वाली कनिया छी तऽ घरमे रह कखनो घरसँ बाहर नहि निकलऽ दै छै ककरा लग बैठबै देखियौ तऽ मोछवाली कनिया भऽ गेल तऽ कथी भऽ गेलै नहि घेघ नहि ने अहाँके लटकल है हुनका घेघ नहि ने गड़े है से पहिले कहू हुनकर सोचे गलत छै कहै छै बुझलियै मोछ गड़ि जाइए हमरा आँय? मोछ गड़ि जाइ छै अहाँ उएह काज करब बुझलियै चुपचाप की कहै छै अहाँ क्रीम मंगा लिअ आ मंगा कऽ आ लगा लिअ ठीक हम जाइ छी कनिया बुझलियै दीदी। नहि जाइ छी बड़ी देर भऽ गेलै कनिया ये बहुते काम सब छै बुझलियै जन खेतमे गेल छै तऽ ओकरा देखभाल करबै ने से पहिले कहू जलखै बना कऽ भेज देलियै हन आ कहै छलै कहलियै कनि कनियासँ भेँट कऽ कऽ तकर बाद अबै छी तऽ अपनो जेबै खेत हम जाइ छी चलथिन कनि छत पर गहूँम पसारि दै लए हँ जाउ अहूँ काज करू गा हमहूँ जाइ छी काज करै लए बुझलियै ठीक छै आयब कनिया हँ आयब दोसर दिन आयब बाप रे बाप मिरचाइ जकाँ कोना लागि गेलै की भेल बौआ कहाँ जाइ छी कहाँ जाइ छै चचा हँ अरे ओहिना जाइ छी हँ की भेल भन मनाय अरे भन भनायब नहि हमरा एकटा बात कह हँ कोनो अजूबा चीज जे ककरो होइ छै तऽ ओहिके सम्बन्धमे लोक कहै छै ने हँ। जे नहि हेबाक चाही से जे भऽ जेतै तऽ लोक नहि कहतै हँ अरे मंगला नहि छ हँ तऽ मंगला हमरा भेटलै तऽ ओकरा कहलियै जे हमरा छुरछुरीके लेल एकटा लड़की देखऽ तऽ हिनका मंग शादी उदी नहि करलियै अभी तक? नहि केलियै ओ तऽ मंगलाके कहलियै तऽ मंगला कहलक एकर बियाह तियाह नहि कर कह बियाह किया नहि करबै हम कहलियै रौ बियाह किया नहि करबै तऽ कहलक जे हमरा जे कनिया भेल हँ तकरा मोछ आबि गेल छै एते एतेटा मोछ छै तऽ मोछ आ गेलै तऽ की भेलै ओकरा ऐ। बियाह शादी नहि होय की है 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 करे मरद वाला लक्षण जे मौगी में हेतै ए, तऽ क्रीम मौगी एक के पे एक हेतै चलल है, एक लगा पे एक लेतै। चलल छै कते हैं? खर्च करते ओकरा पीछे हैं? कहाँ खर्च करतै 150 रुपया में देतै हाँ। की भऽ गेलै तहन तऽ सब दिन 150 दिअ रुपया कीन के पड़तै। खा लै छी हाँ, परात पुड़िया। आइ जनम जेतै आ फेर सफा चटकऽ देतै आ फेर काल्हि हाँ, जनम आ जेतै पान पुड़िया खाना हैं? अहाँके पैसा होया बौआ के कोन पैसा देला ठीक नहि होया छै आ कि मरद छै कि मौगी छै कि हिजड़ा छै किया रहतै हैं? हिजड़ा आँय अहाँ गेल छलियै देखे ला हिजड़ा है कि मौगी मर्दाबा है है तऽ अपने कहलकै लाज जे नहि हम लगैए तऽ अहाँके केहन बात बोलै छियै केहन बात उचिते बात बजै छियै ने एहन मौगी के घर में रखतै हैं तऽ कहाँ आ जँ रखतै? आ के जँ कहै छै हिजरे कि- हेतै तब किया हिजड़ा गप रहतै? गप के चोरबैत हेतै हमरा सबसँ हैं? अहाँ से तें तऽ अहाँ लड़के कहू। तो घुमबै लए नहि लऽ जाइ छै लाजे हँ मोछ होते ने बौआ ओहि चलते नहि ले जाए होते समझलिए घुमाबे उ सब बात लऽ नहीं जेतै ने नीक लगतै तऽ हँ लऽ जेते एक दिन आ यहाँ तोहर लऽ घर वाला जेतै आबै छै घुमाबे तऽ ला। तोरा घुमबै छै ने हाँ तऽ हम हैं? किया नहि घुमाए आ कतौ नहि घुमबै छै छौड़ा हैं हमरा तऽ अखन पता चलल यऽ कह तऽ बाप रे बाप मोछ वाली कनिया के रखने छै चल चल बिन्नी धर ले अहाँके बिन बिन्नी हमरा लगैया देखियौ मोच भऽ गेलै तऽ मारतै पीटतै मंगला बौआ यौ हँ की भेल हम तऽ अहीँके खोजै छलियै हमरा बुझलियै हँ कथी ले कथी लए खोजब बढ़िआँ छी ने हँ हम बढ़िआँ छी हम अहाँके एहि लए खोजै छली जे कनियाके जे मोच भऽ गेलै आ ओ जे दाँत सड़ल छै से पहिले कहू तऽ की भऽ गेलै नहि क्रीम आनि देबै लगा लेतै ठीक भऽ जेतै आ दाँत दिया जे कहै छियै भरि राति दर्द करैत रहै छै तऽ ओकरा डॉक्टरसँ देखा देबै उखड़बा देबै आ फेर दोसर दाँत लगबा देबै कते दाँत हम उखाड़ने जेबै आँय सब तोरा दाँत सड़तै तऽ सब दाँत उखाड़वा दे थोतिया बना दियै यौ तऽ आँय? सब दाँत थोड़ी सड़ल छै से पहिले कहू तऽ जे कहै छी अहाँ की कहै लए चाहै छी से हमरा बाजू ने अरे हम अहाँके ई कहै छी अगर मोछे छै दाँते छै तऽ हाँ। ओ आदमी भाग्यशाली होइ छै दिन अच्छा, दुगुना अच्छा। राति चौगुना हाँ बुझलियै? तैं दुआरे अहाँके दाँत ऊँच है तऽ अहाँ भाग्यशाली छलियै जे सएह के खा गेलियै यौ हे एहन ओ लक्ष्मी होइ है ओ औरत, नहि होइ बुझलियै? छै कुलक्षणी, अहाँ कहला से हम अहाँके लिए लक्ष्मीनिया होतै खा नहि गेलै तऽ की अहाँ हमरा एहन बात कहै छी ओ भगवान के बनायल भगवान के छै, नहीं है बुझलियै? अहाँ राक्षस कुल के छियै ओहो राक्षस कुल के है केहन ताहि दुआरे दिन लऽ कऽ होइ छै, हमरा तऽ डर होइया जे कहियो हमरो ने खा जाय मुँह बंद करू बुझलियै हम किया मुँह बंद करब या? ककर केहन दिन होइ छै से केओ चक्कर नहि कहाँ जानै दिन छै। हो, केओ नहि अहाँ जानै। छियै जे हम एहने रहब तऽ अहाँ केहन बात कहली कि लक्ष्मीनिया है? कोनो खराब केहन बात कहली कि भाग्यशाली है? एकटा मसबिद्दी लोक के रहै छै ओ आदमी तऽ मसबिद्दी रहै है। लक्ष्मीनिया भऽ जाइ है से पहिले कहू अहाँ अपने पहिले पैर तर धू ना पैर तर धू तऽ किया पैर अहाँ के तर जे दांत धू ऊँच है तऽ अहाँ के मरि गेल ना से मरि गेल, दांत देख के हमर बेटा आज अहाँ लक्ष्मीनिया रहती ना दूगो बेटा आज के दूगो से भेलै हन बात नहि कहू बुझलियै बात करै छी, दोसर के नहि सिखाउ। कथी अपन सिखाउ टेटर निहारू तब दोसर के अहूँ कहबै। अपन टेटर निहारू बात करै हमरा पर मुँह छवाली है तऽ कैला मारै छै कैला पिटै छै अहाँ दांत दांत करै तऽ कैला से करी पहिले कहू ना तऽ कहब नहि टोल पड़ोसक लोक के देखल जेतै अन्याय करै हाँ पहिले अपन टेटर निहार निहारू तकर बाद दोसर के कहबै देखियौ पांचो अंगुरी तंदुरुस्त ककरो नहि रहलै हन राम भगवान के रहबो नहि करतै अहाँ कथा हैत अहाँ तऽ कहै छी हम बड़ स्मार्ट छी तऽ पेट निकलले है आ नाक पेट निकलले तऽ कथी भऽ गेलै? तऽ दूटा के भी घुसा के बोला के भीतर करै छी। जादे जाओ अपन टेटो निहारू बा। अपन अहाँ अपन टेटो अपन घर वाला के खा गेलै लक्ष्मी निहार रहती त ओकरो न सेव के रखती के घर वाला के जे जवानी में घर वाला चल गेल अभी रार बन के घूम रहल छी इधर से उधर बौआ रहल छी। मसुमात करे दांत लाल गेल कुट्टा वाली नहीं तक। कनिया। हँ, गोर लगै छै। हाँ, खूब खुश रह। आ, कतऽ गेल छलहक? दोकान पर गेल गेल छलियै। आ, दोकान पर? हँ। अच्छा अच्छा। आ कहलियऽ जे आ, की दन की दन तोरा घरमे सुनै छियऽ? हमरा घरमे? हँ। की सुनलखिन? आ सुनै छियऽ जे पुतोहुके हँ, धिया पुता अखन नहि हुअ वाला छै, अहिना लोग रहै छै भवाला केने। अरे धिया पुता केना हेतऽ? हँ। ए? अरे ओ मौगी रहतऽ तखन ने, ओ तऽ मरद छ। ए? ए। जकरा मोछ भऽ जाइ छै ओ मौगी के कतौ मोछ भेलैया? न तऽ हिनका कहऽ से कि मनसा से बियाह कऽ के बेटा के आनलियै या? ए? हँ, तऽ हिनका कहऽ से मानलियनि? ए, तऽ मौगी के कतौ मोछ भेलैया? नहीं, अपना आँख से देखलखिन ने, दोसर के बेटा निहारै छथिन आ नेंगरी पुतोह छनि तकरा नहि अरे निहारै बौआ छथिन। देखी। देखी। मोछ छै तब ने। हाँ। हल्ला अहाँ भऽ जाइ देखलियै छै। या? अहाँ देखलियै या? सुनलियै हन हमहूँ। आँय? सुनलियै या तऽ ककरो ककरो औरत के दोसरो के देखै छियै ने कि मोछ के पंपी कनि कनि रहै छै, भतरोइया रहै छै, तहिना हमरा पुतोह के छी। अरे बौआ, आ हमरा पुतोह के मोछ है तऽ अहाँ सबके 30 गण में किया मारैया? किया हमरा किया मारत? नाम हमरा गिने घरमे दे ने। टीस किया मारऽ लगलै? हमरा गाल में किया टीस मारत आ कतौ टीस मारत? हैं? हमर पुतोह टीस- मुँह में हगल है ए? ने, हमर पुतोह चल बाप पर रे कर रहल है बाप। ने, नहीं कहै छी। आ बेटा पुतोह में घर में की होइ छै? ए, हैं? हमरा जकाँ बेटा आ हमरा जकाँ पुतोह तऽ टोल बाप रे ना बाप। बेटवा डाही के हाँ। छी। ए, देखियौ कतना हमर बेटवा डाही के हमर बेटा के देखक, अरे अढ़ाइए फुट सतुआ के घोर घोर के छै। पियत पियत तऽ दिन जाइ छौ रे बुढ़बा रे। भात दालि आ कहै छी आलू के चोखा तरुआ पापड़ खाला तऽ कया जरै ए, मछली चार खाते हैं। ना, ना, कहै छी चार बेटा राम के आ ए, नहि छै कोनो काम के रे। हमहूँ अपना बेटा के बियाह करबै। जनै छी, देखियै जनै छी, हाँ, जनै छी। निमुछिया जे छै कनिया करबै निमुछिया। हाँ तऽ मोचे वाला रहे तऽ हाँ। पौआ किया जनमैले? पौआ जनमलै ने, बुझि जाइ छै तोरा बेटा से बेसी छै। हमरा हमरा हाँ। हमरा बेटा से नहि जे धिया कहै पुता हेतौ ना, हाँ, हाँ, हाँ। तऽ छौड़ा हेतौ तैयो आ छौड़ी हेतौ तैयो ई सबके हमर- मोछ हेतौ आ सब तोरा हाँ। मुँह में आके हगतौ। हमरा सब मुँह में तोरा किया मुँह में आके हैं? हगतौ। हमरा मुँह में किया? ओ जे देखै नहि जनमतौ छै बुढ़बा। तोरा घर में ओकरे से कहै मुँह में छियौ, हगा लिहा। बेसी हमरा से मुँह लगेले तऽ ठोंठ में हाथ लगबो अपन जाबे कह रहल छियौ, बुझलै? हमरा से नहीं लड़िए। भागता है, भागते हैं। ए, चल चल चल, खब खबी लागि गेलै। बाप रे बाप, अंगनो घरमे धिया ने कुत्ता छै एत्ती सौंसे। आगे तू सबके गांव में जाने नहीं घुरै छी हे? कथी? उदात वाली मौगी के कथी कहले, मोटकी के मसमतिया के? हम कहाँ किछु कहलियै। तोरा हेते हमर रास्ता में घेर के कहै छलै। की कहै छलै? आँय, तू कथी साबित करे ला चाहै छी? मतलब तू बड़ नीक बे सुंदरी, हम सब बड़ खराब? आँय? बड़ खराब छी, बड़ खराब छी, बड़ खराब छी, बड़ खराब छी, बड़ खराब छियै। तोरा ओन्ना नहि तू सुनबही, ओन्ना नहि तू सुनबही, ओन्ना नहि सुनबही, ओन्ना नहि सुनबही तू, ओन्ना नहि सुनबही। तोरा की बुझा गे? तोरा की बुझा? बता ना, तोरा की बुझा? कथी साबित तू करे ला चाहै छै? कथी साबित तू करे ला चाहै छी? आँय, कि हम सब बड़ खराब, तू बड़ नीक? उपाय लागलो 17 रंग के तोरा। आँय, आ तू हमरा हंसबे दुसबे छके? हंसबा की भेलै? की भेलै? मधुआ, बाप रे बाप, क्या मार छे? हाँ? की कहलकौ? ओ दांत वाली मौगी के मोटकी के मसमतिया के की ने की कहलक, हम रास्ता में घेर के हमरा खूब उपरा के खूब अथी करे। कथी कहै छलै? कथी? पूछी ना की कहल के है। की कहलियै ओकरा? हम कुछ आयल रे मोगी अगना अपने। की कहलकौ तोरा से? पहिने बाज, अहाँ चुप। हमरा की कहे, मारे पीटे छियै, ना कर छो ना कर छो, फला चिरा बताई दे। तू मौगी? हाँ। हाँ? अपन मन से जे दारू पी के अबै आ ससारै से कहलकौ? की कहे, लक्ष्मीनिया है, मोछ वाली लक्ष्मीनिया हो। हाँ, हमर पुतोह लक्ष्मीनिया है। हमरा घर में आयल आयल भऽ जाय, ओकरा घर में देखी बिलंती धऽ ले। हम कुछ ओकरा नहीं जान छै। ओकरा एकरा निकाल घर से बाहर, घर से बाहर निकाल। देखै छ? घर से बाहर निकाल जे कह देलियो। हम एकरा नहीं रख सकै छियो। तोरा माथ पर घूम रहल छौ, हम देखै छियौ तऽ ई समझ में आबै छौ तोरा? हम एकरा नहीं रखबो, हरगिज नहीं रखबो घर में। किया? किया? घर में हम नहीं रहा देबो एकरा। नहीं रह निकाल घर से बाहर। गाँव वाला के कह से चलबे ना। त नून रोटी खेबे ताहू में आ खोआ के रोटी खेबी ताहू में जिया नहीं देतौ ई मोहक पोता समाज ई समाज ककरो नहीं जिया दै छै जब आदमी अपन दिमाग नहीं लगतै त भीख मांगे लगतै समाज के कहऽ पड़े सारा दुआ त हम कथी तोरा करी? नसीब में ई छलवा ई तोरा लड़का हम नसीब में कथी ई करू? छलवा मोछवाली के कथी करू? दस सरही के हम तोरा कथी करू? नसीब में ई छलवा त यार तो अकरे से तोरा आइल होतौ आ ऊ ओइ धोचिया मोसमतिया के ओकरा त चार गो बेटा भगवान देने छथिन चारो पुतोह ओकरा देखिए ई मांगल भीख नहीं देतै आ तोरा चढ़ाबै छौ बढ़ाबै छौ हमरो गलती बुढ़बा कहै छलै मचवाली पुतोह छै पोता पोती मचवाला तऽ हम कहली तब तोरा मुँहे झाड़ा फिरतौ हाँ ठोंठ में हाथ लगेलियै बेल जकाँ बजार देलियै हमरा सामने कोनो बाजो ना हाँ हमर पुतोह छै केहनो छै तऽ हम रखबै ए बेटा छै तऽ की रे बेटा धन छै तऽ की तू नहीं रखबै तू चलि जो दिल्ली बम्बे हम रखबै हाँ तो हम नहीं रखबौ औनिये देखिए दोसर हम बियाह शादी कर लेबो तू देख घर में अपना मुश्किल कर देबो देखै चार देबो मुंह में से। देखै छौ। बियाह कर लेबी घर में टपा देबो त ना न कहै छै झिरकुट मतारी नहीं छियै हम एकरा उठा के ले आबे घर में घुसा देबो यह हमरा लक्ष्मी छी जाउ आइ टेंशन दूर छी छौड़ा देखबै नीक भऽ जेतै नीक भऽ जेतै अहाँके हम दबाइ बीरो सब किछो आनि देब लगायब नीक जकाँ आ सब घरोवला अहीँके हैत हमहूँ सास अहीँके रहब।